दर्शकबिन नमस्ते। हम वीरेंद्र रमन। जे जगह पर हमसब छी अपने सबके पाछा देखैत हेबै जे एकटा परती टाइपके पूरा पानिसँ भरल घासे घास छै। ई जगह मुदा एकर ऐतिहासिकताके विषयमे, एहि जगहके ऐतिहासिकताके विषयमे चर्चा करबै तऽ ई त्रेताकालीन ई जगह छै। भगवान राम आओर सीताके बीचमे जे स्वयंवर भेल रहै इएह जगहपर भेल रहै। सीता स्वयंवर इएह जगहपर भेल रहै। ई एकटा ऐतिहासिक धार्मिक परिपूर्ण ई भूमि, ई जगह, मुदा अवस्था एकर दुरावस्था देखबै तऽ प्रश्न भऽ रहल छै। प्रदेश सरकारके जे बजटके पुस्तक छै, अर्थात बजटके जे कार्यक्रम छै, ओ उल्टा कऽ देखबै तऽ धार्मिक स्थलके नाम पर प्रत्येक वर्ष करोड़ोसँ बेसी रुपैआ खर्च होइ छै। मुख्यमंत्री जी के नेतृत्व या मुख्यमंत्री जी के आकांक्षी योजना छै मुख्यमंत्री स्वच्छता अभियान, ओहिके नाममे प्रत्येक वर्ष करोड़ों रुपैआ पोखरिके सौन्दर्यकरणके नाममे ओकरा जे जमीनी सतह सब छै तकरा ढालि कऽ कंक्रीट बनाबऽके काज होइ छै। मुदा हमरा अहाँके जे गौरवके ई भूमि सब अइ, गौरवके जे जगह सब छै, तकर दुर्दशा इएह देखा रहल छै, ई देखाबि रहल छै दुर्दशा। कोनो समयमे एहिठाम भारतके राज भारतीय राजदूतावासके सहयोगसँ सौन्दर्यकरणके बात भेलै, बहुत बड़का प्रोजेक्ट लायल गेलै आओर एकटा प्रचारित कयल गेलै जे ई एकटा नमूना बनतै ई जगहके, मुदा नमूना नहि बनलै। अखन प्रदेश सरकारके जे जतऽ ततऽ लगानी होइ छै, मठ मन्दिरमे जे सौन्दर्यकरणके नामसँ लगानी सब भऽ रहल छै, ओहिसँ पर्यटनके कते फायदा होइ छै ओ तऽ नहि प्रदेश सरकारके पासमे डाटा छै कोनो जे हम एते मठ मन्दिर बनैली, एकर हमरा पर्यटकके आवागमन या पर्यटकीय हिसाबसँ विकास की की भेल या ओकर आवागमनसँ अर्थतन्त्रमे कते प्रभाव पड़ल, एकर कोनो लेखा जोखा नहि होइ छै। मुदा ई जगह सब, ई ऐतिहासिकताके जगह सब, जे पहिचान भेल जगह सब, जे जेकर एहिठामके एते माटि एकटा पवित्र छै जे लोकसब आबिकऽ भारतके विभिन्न जगहसँ, दुनिआके विभिन्न जगहसँ लोकसब आबिकऽ एहिठामके एहि जगहके, एहि भूमिके माटिके अपना मस्तकपर लगबै छथि। मुदा हम अहाँ सब देख रहल छी ई दुर्दशा छै। केवल एहिठाम सरोकारवला विभिन्न निकाय सब छै जे धार्मिक, सांस्कृतिक आओर मिथिलाके पहिचानके स्थापित करैके बात करै छै, मुदा ओ सम्पूर्णके विषयके अवस्था देखबै तऽ एहि क्षेत्रमे या ई जगहपर ध्यान नहि पहुँचल छै। पूरा लथालिङ्ग अवस्था छै, पूरा पानिसँ भरल छै, आगाँमे एम्बुलेंस गाड़ी सब रखै छै, तकर बाद लोकके शौचालय मूत्र विसर्जन करैके ई स्थल भऽ गेल छै। नगरपालिका एहिठाम आबिकऽ फोहर फेक कऽ चलि जाइ छै। मुदा ई एकटा गौरवपूर्ण स्थल सबके जे दुर्दशा देखाबि रहल छै, ई एकटा कठिन अवस्था छै आओर देखा रहल छै जे प्रदेश सरकार कोन काज रूपसँ काज कऽ रहल छै, ओकर यथार्थ अवस्था ई भूमि देखा रहल छै, ई जगह देखा रहल छै। त्रेता कालमे एहिठाम भगवान राम आ सीताके बीचमे स्वयंवर भेल रहै। स्वयंवरके देश विदेशके राजा महाराजा सब एहिठाम आयल रहथि, ऋषि मुनि सब ई स्वयंवरमे भाग लेबऽके लेल आयल रहथि। ई जगह छै रङ्गभूमि मैदान आओर एकर रामायणके हरेक रामायणमे, अर्थात तुलसीकृत रामायण, वाल्मीकि रामायण, विभिन्न जे रामायण सब छै ओ सम्पूर्ण रामायणमे ई जगहके विषयमे वर्णन कयल गेल छै। हरेक जगह एहि भूभागके, अर्थात मिथिला भूभागके चर्चाके सङ्ग सङ्गे ई सीताराम विवाहके जखन प्रसङ्ग अबै छै तऽ एहि भूमिके चर्चा कयल गेल छै। मुदा ई भूमिके जे अवस्था देखबै या एहि जगहके जे अवस्था देखबै तऽ पूरा पानिसँ जमल छै, पूरा नगरके जे दुर्गन्ध या फोहरके जे अवस्था सब छै से छै। आगाँमे प्रादेशिक अस्पताल छै, ओकर फोहर सब एहि भीतरमे फेकल जाइ छै। एम्बुलेंस राखऽके जगह बना देल गेल छै, विभिन्न गाड़ी सबके पार्किंग सबके ई जगह भऽ गेल छै। मुदा ई जगह एकटा दुरावस्थाके शिकार भऽ रहल छै। देख रहल छी पूरा एहिठाम पानि जमल छै, तकर बाद फोहर सब छै, एहि लोकसब एहिठाम आबिकऽ घास कटै छथि। ई भूमिके अवस्था छै। मुदा प्रदेश नम्बर 2 मे प्रदेश सरकार करोड़ो रुपैआ केवल आर्थिक सौन्दर्यकरण या प्रदेश नम्बर 2 मे जे मठ मन्दिरके सौन्दर्यकरण, मठ मन्दिरके विकासमे खर्च करै छै, मुदा ओ सब कते अनुत्पादक क्षेत्रमे लगानी भऽ रहल छै ओकर अवस्था इएह छै। पर्यटकीय विकासके बात करै छै तऽ मठ मन्दिर सब दिन प्रतिदिन बनि रहल छै। विभिन्न जगह पोखरि सबके सौन्दर्यकरणके नामपर विभिन्न सौन्दर्यकरणके नाममे रकम सब खर्च भऽ रहल छै, मुदा ई सब होइतो भी एहन ऐतिहासिक सम्पदा, जे सम्पदा हमरा सबके एकटा गौरवके सम्पदा अछि, ओ सम्पदाके दुर्दशा ई देखा रहल छै। एहिमे विगतमे भारतीय दूतावास सेहो लगानी केलकै, बहुत रास विवाद सब भेलै, तकर बाद एहिठाम अख्तियारमे मुद्दा पहुँचलै। मुदा बहुत लम्बा एकर राम कहानी सब छै, तथापि जाहि रूपसँ सरकारके लगानी होबक चाही ई ऐतिहासिक सम्पदा सबके संरक्षण करऽमे, ओ देखाइ नहि दऽ रहल छै।